पिछला वीडियोमे अहाँ सब देखने छलियै जे हमसब काठमाण्डू पहुँच गेल छी आओर रातिमे रुकल छी। आ भोर भोरे हमसब उठिकऽ अगिला दिन तैयार भऽ गेल छलहुँ हेँ मन्दिर जाइके लेल। तऽ देखियौ ई ऑरेंज आओर पिंकके कॉम्बिनेशनके सूट दिवालीपर हमर बहिन पठेने रहए, तऽ ओ हम नहि पहिरने रही, तऽ हम सोचलहुँ जे पूजावला नीक दिन छै, आइ ई पहिर लै छी। तऽ ओहि दुआरे हम आइ ई सूट पहिर लेलहुँ हँ। केहन लागि रहल अइ हमर लुक मन्दिरके हिसाबसँ अहाँ सब कमेन्टमे कहब। आओर देखियौ हमसब सीधा निकलि गेलहुँ। ई छै जे अम्हरे रोड खराब छै, तकर बाद ठीक छै। कोकी रेडी? कोकी रेडी? नो ready? Ready. Hi, we are ready. ये कुल मिलाकऽ काठमाण्डूके भी होटलके एक्सपीरियंस ठीक रहल। आओर एहिठमन जे छै से होटलके एकर सबके जे एरिया, बालकोनी, डॉर्मेट्री सब चीज छलै बहुत नीक छलै। तऽ हमसब पहिले एतऽ आबिकऽ किछु फोटो शूट करबेलहुँ, जेकि हमरा अपना लेल कराबऽके रहै। तकर बाद विदा भऽ गेलहुँ नीचाँ। नीचाँ गेलाके बाद हमरा सबके काल्हि खुनी कॉम्प्लीमेंट्री जे छै से ड्रिंक रहै, तऽ हमसब नहि लऽ पायल रही, कियाकि रातिमे लेट चेक इन केने रही। तऽ भोरमे ही हमरा सबसँ ऑप्शन पुछलहुँ पूछने छलथि हेँ, तऽ हमसब अलगसँ कॉफी लेने रही। एकटा कॉफी हमसब रूमेमे मँगाकऽ पी लेने रही। तऽ फेर हमसब एतऽ कॉफी पीलहुँ आओर कॉफी पीलाके बाद जे छै से एतऽसँ विदा भऽ गेलहुँ मन्दिरके लेल, यानि कि पशुपतिनाथ मन्दिरके लेल। तऽ मन्दिर हमर आओर बहिनके दुनूके दोसर बाजी दर्शन छलै। हम एहिसँ पहिले पिछला जूनमे सावनके महिनामे दर्शन केने रही महादेवके कृपासँ। आओर एहि बाजी माँके दर्शन कराबऽके हमर सबके मेन मकसद रहै, कियाकि माँके पशुपतिनाथ दर्शन नहि भेल छै, ताहि दुआरे तऽ सोचलहुँ जे साथे सबगोटा आबि जायब आओर सबगोटाके दर्शन भी भऽ जायत आओर एन्जॉय भी कऽ लेब। बाबा एलहुँ। तऽ जे छै ओकर बाद मन्दिर कैम्पसमे पहुँचलहुँ। अपने गाड़ीसँ रही तऽ सबसँ पहिल मकसद जे गाड़ी कतऽ पार्क करऽके छै। तऽ बहिन उतरिकऽ सबसँ पहिले पता कऽ लेलक जे गाड़ी कतऽ पार्क करबै। तऽ मन्दिरके जस्ट ऊपरमे पार्क केलहुँ आओर मन्दिरमे प्रवेश केलहुँ। हम प्रसादी कीनै लगलहुँ आओर ई ओतऽ पूछैत रहथिन जे कोकोके अन्दर लऽ जा सकै छी कि नहि। पत्र छै। बेलपत्र नहि छै, छै हैया तऽ छै। अगरबत्ती छै। बेलपत्र। कि कथी छै? अगरबत्ती है, अगरबत्ती छै। ठीक छै, लऽ लिअ। आदि सब सबटा किनलाके बाद मन्दिरके जे कैम्पस होइ छै ताहिमे हमसब प्रवेश केलहुँ। आओर एतऽ घुसैत देरी एतऽके जे कबूतरके छै ओ दृश्य छै, ओ देखैत देरी मोन खुश भऽ जाइ छै। तऽ ओ माँ आओर बिन्दु कोको लग छलखिन हेँ। हम ई आओर बौआ जे छै से मन्दिर दर्शन करऽ लए चलि आयल छलहुँ हेँ। आओर माँ बुबू सब हम जहन हमसब जाकऽ बुबूके रखबै तहन दर्शन करितियनि। तऽ बहुत नीकसँ दर्शन भऽ गेल हमरा सबके आओर हमसब तीनू गोटा परिक्रमा केलहुँ। तकर बाद ई सौभाग्य छलै जे हमरा सबके चारू पटसँ दर्शन भेल। पिछलो बाजी चारू पटसँ दर्शन भेल रहै आओर अहू बाजी पूरा घाट ताट घुमलाके बाद हमसब एतऽसँ मन्दिर एरियासँ बाहर निकलि गेल रही, कियाकि हमरा सबके आगू आओर बहुत लम्बा सफर तय करऽके रहै। तऽ बाहर जहन निकललहुँ तऽ देखलियै जे किनको बियाह छै, तऽ लोकल लोकके बरियाती सब जाइ छलैए से। तऽ ओहो एकटा देखऽ लए भेटल जे नेपालमे केना बराती अबै छै। तऽ गोर लागऽ लए मन्दिर आयल छलैए। तकर बाद अंश एतऽ अपन नानीसँ किछु किछु किनाबऽ लगलै। तऽ ओकर बाद सीधा हमसब बिना देर केने विदा भऽ गेलहुँ, कियाकि हमरा सबके आइयो 200 किलोमीटर के रास्ता तय करऽके छलै। आब अहाँ सब गैस करू जे हमसब एहिसँ आगाँ कतऽ जा रहल छी, कियाकि जे नेपाल आयल हेथिन ओ जरूर गैस कऽ लेथिन। आओर रास्ता आओर भी सुहाना हुअवला छलै। तऽ ई हमरा पहिले कहि देने छलखिन हेँ जे अहाँ अपन कैमरा लऽ कऽ तैयार रहब, कियाकि हमर ध्यान तऽ पूरा जे छै से ड्राइवपर अइ। बीचेमे हमरा सबके पोखरा आओर काठमाण्डूके बीचमे एकटा जगह भेटल जे हाईवे कॉफी एहि जगहके नाम छलैए, हाईवे कॉफी। तऽ हमसब एतऽ जे छै से कॉर्नर, हाईवे कॉफी कॉर्नर, ओतऽ रुकलहुँ। आओर हमरा सबके बहुत भूख लागि गेल छलै, कियाकि दर्शनके बाद हमसब किछु खेने नहि रहियै, ओतऽ विदा भऽ गेल रही। तऽ हमसब एतऽ मोमो खेलहुँ। नेपालके साइडके मोमो बहुत फेमस होइ छै ताहि चलते। तकर बाद कॉफी पीलहुँ डार्क, खूब शुगर दऽ कऽ कहने रहियै तऽ ओहिमे एक्स्ट्रा शुगर देने रहै। आओर पहाड़मे चाय कॉफीके तऽ आनन्द ही किछु आओर होइ छै। ओतऽसँ व्यू भी बहुत नीक छलै पहाड़ इलाके। ओसब पीलाके बाद हमसब आगाँके लेल विदा भऽ गेलहुँ। आओर एतहि जे छै से अपन जकरा कपड़ा चेंज करऽके रहै से चेंज कऽ कऽ ठण्डा ठण्डाके स्वेटर त्वेटर पहिर लेने रही, कियाकि साँझ जे छै से लगभग भइए गेल रहै। आओर तकर बाद एतऽसँ विदा हमसब भऽ गेलहुँ आगाँके लेल। आओर ई रहै जे ज्यादा ब्रेक नहि लेबऽके, कियाकि लम्बा सफर छै। देखियौ कोकोके भी ठण्डा लागै छलै, तऽ ओहो स्वेटर त्वेटर पहिर कऽ जे छै से साल ताल ओढ़ि लेने छलै एहिठमन। आओर ई अपन ड्राइव करऽ लागल छलथि हेँ, तऽ हमसब आगू बढ़ि गेलहुँ। आओर अगला वीडियोमे, काल्हिके वीडियोमे हम देखायब अहाँ सबके जे आइ हमसब जतऽ रुकल छलियै ततऽके व्यू। आइ बस रास्ताके सफरके हमरा संगे अहाँ सब एन्जॉय करब। आओर हमरा तऽ लागल कि पहाड़ी एरियामे कोनो डेस्टिनेशन पर पहुँचऽसँ नीक सचमे ओकर रास्ताके सफर होइ छै। एहिठाम रातिके 8 बाजि गेल रहै, हमसब अपन डेस्टिनेशन पर पहुँचे गेल रहियै। एकर दुनूके मस्तीके साथ हमरा सबके बीचेमे देखा गेल छलै एकटा इंडियन रेस्टोरेंट। तऽ हमसब सोचलहुँ पहिले खाना खा लै छी, कियाकि हमर सबके एयर बी एन बी पहिलेसँ बहिन बुक कऽ के रखने छलै, तऽ होटल ताकऽ ताकऽके तऽ झमेला कोनो रहबे नहि करए। तऽ खाना खाइत हम पहिले मेन्यू ऑर्डर कऽ लेलहुँ आ अगला वीडियोमे अहाँ सबके अपन जे एयर बी एन बी रुकल छी तकर व्यू के साथ कतऽ गेलहुँ हँ से देखायब।